आउ आउ देखियौ तऽ। कथी भेलैए जे अहाँ भोरे से हमरा अथी केलियै? भोरे से भोरे एकरा पेट फूलल है आ जब तक एकरा दवाई बीरो जे नहीं होती तो एकर ठीक होती मन आय। डॉक्टर के कहबै तब ने कि अहीं छी डॉक्टर? 50-55 हजार के संपत्ति हो रहते अथी होती है, नुकसान होती है। आ केना ई थाल में बैसल ये एम्हर बैठबै तऽ गुण लागि जेतौ देह में हैं? हुर्र। मुँह करी छै। हुर्रे उठाइयो ना हुर्रे देखी तो देखी तो उठू बेक ना आई। हाँ केना नाच। हुर्रे दौनी करी हब। आ ओकरा शौक से एकर बच्चो सुखाइल जाइ छै। तोरा जल्दी ठीक होइबे तब 3 दिन से तोरा पेटे फूलल हौ। आ एकरा कहै छै कि गुंडा में धऽ दियौ, नून धऽ दियौ, कनिका तऽ बाते ने बुझैत रहै छै। ये ओकरा अथी जीव में खर्रा भऽ गेल छै। खर्रा भऽ गेलै, पेट फूलल है। पेट फूलल है। हुर्रे हुर्र तोरा तऽ अरे हुर्रे कथी ला दौनी कराबै छै हुर्र हुर्र कऽ कऽ? अरे एकरा मन खराब है तऽ कथी लागी यहाँ बार बार उहे बात पूछी? हुर्रे हुर्र ए, ए, सुन। आही रे। देखी तऽ गई। ये सर कोनो ग्राहको ना आबै छै जे बेचलू हम। डॉक्टर के देखा देबै। ये तऽ डॉक्टर के देखा देबै तऽ पैसो कौड़ी रहती तब ना देखा देबै। बाते बोलैत रही बिखाय ले बिखाय ले। कते एते सुंदर हमर सुगर के मन देख बुझै छी टोला मोहल्ला में जे है दियाद है हमरा सुगरे पर नजर लगा दै छै। ये एगो काकी देखी सुनी ओकरा से देखा दी के? माथा हाथ रखा देबै। हाँ। आ बात ई सुगर के माथा हाथ रखबो करती तब ना। भऽ देती की घर में की जाइ छै? ये की कहू हमरा तऽ वही बेर में आयल रहे ग्राहक के बेच लेने रहियै, आइ मालूम है 800-900 रुपया के दवाई कऽ देलियै। 800-900 रुपया के दवाई कऽ देलियै तैयो ने मन एकर लरम है। तऽ केना एखन बेच दे? बच्चा है, बच्चा के मतलब बेगर रहती बच्चा। कथी कहू हम एकरा कोन उपाय करी नहीं करी हमरा तऽ कुछ समझे में ना आबैया। खा घर में ओते काम से है पड़ल दुनिया भर के सामान हो ई असगरुआ डोम के घरिया छियै। हाँ हाँ मालिक नमस्कार। नमस्कार नमस्कार। जी मालिक कहू ना। कोन काम से एलखिन हँ? की सब कहने रहे हम तऽ माँ की सब कहने बिसरियो गेलियै। तऽ बियाह छै कि दार दौरा चाही? ए बियाह के? बियाह के सामान तऽ बेनो और चाही। ए तो भऽ जेतै की? छौ भला। हाँ तऽ अभी तक सुगरे में लागल छी। एना कर ना बाजार पहरा में लेने आब। बाजार अखनी लाबऽ ने अखनिये जेबै तऽ जरूरी। अखनी नहीं है। बनाबे पड़तै और बनाबे और किछु पड़तै। खाय, और किछु बनाबे हाँ। पड़तै। केना करब भैया? तो ऑर्डर दए देबै ने अपना तऽ परसू ए, काम छै। मालिक। कनी दूरे से गप दूरे रह ने, दूरे रह। ये दूरे छी मालिक, कोनो हम अपने के देह में नहीं भिड़ी छी। की है सर संपत्ति हमर दुनू प्राणी के इहे है। आ हमरा 2 दिन से कथी कहै छै हमरा शुगर के मन खराब है 2-3 दिन से। कनिका पकड़ लेती तऽ सुइया भोग देती। ए, औकात में रह के बात कर, बात कर। अभी शुगर पकड़े वाला नजर आबै छै। अहे रे बा कोनो खराब बात देख सब आ सब मुंह लगाबल भिड़ी छै। ए बे साइड शुगर में हम बात पकड़बो। करै छी, केना लगे रह। यो मालिक अपने पकड़े लेबी तऽ छुआ थोड़बे थोड़ जाय। आब कनिका हेल्प भऽ जायत अपने अपने बुझनिक लोग छी। तोरा आर के नसले से हमरा आर के छुआ छूत छै तऽ तू कहै छी शुगर पकड़ै ल। इंसान जब सुगरे खाही तखन न छुआइ छै, अखन पकड़ लेतै तऽ छुआ जेतै। जे परंपरा छै परिवारो आर बड़ बाजै छै रे। जे परंपरा छै ओकरा हमरा आर के की करी? हटा यो दियौ। मालिक हमर परिवार बदी नहीं है, हमर परिवार एगो अहाँ के सुझाव दैया, सही बात कहैया। इंसान आदमी मनुख जे होइ छै। सोम भऽ के हमरा छत्री बाभन के तू की सुझाव देबी रे? तऽ सुनू हाँ? हमर डोमे के हाथ के ना चढ़ैली भगवान पर कि यौ, अपने से? आइ अपने सब हमरा घरे एली है, उहे ना उहे पौती बना के देबै तऽ अपने से भगवान पर चढ़ेबै तखन दिन नहि छुआइत। हाँ। आइ अखन हम अपने के कली कनि के हमरा सुगर के पकड़ लिए सुइया सब छुआ जाए। तऽ छुएबै ना। छुएबै नहि। वाह रे जमाना, सब वाह। चीज लगै छै तऽ धोइ के ने चढ़ाबै छै। यौ मालिक, यौ अपने ऐसे सब बात कर के और चला गेल रहन का। यौ हमर सबके बनायल छी अहाँ सब भगवान पर दै छी तऽ नहि छुआइया। आ हमर सामान में हम केनका एक रत्ती फिर देबै तऽ छुआ जाए। ओ हम सब लऽ दै छी यौ तऽ जब अहाँ सब मरै छियै तऽ हमही सब आगी दै छी और हमरा सबसे आगे किनै छी तऽ अहाँ सबके जरब। आ तब अपने सब एहन बात करै छियै एखन देखला एहि समय में। पढ़ लिख के ई के तब नहि बुझल छै, बुझलिन का? यौ अहाँ सब बुझबै, अहाँ सबके तऽ अलगे भरम है, धन है तऽ मन में भरम है और किछो नहीं। अहाँ सन सन आदमी सब अभियो जाति पाति के लऽ के ई भेदभाव करै छी। छी। ये हमरा आर के देख लेल छै परंपरा बाप दादा के आयल छै, यौ, से बाप दादा के जमाना गेलै। अब अहाँ के हमरा इस समाज के सुधारे के है, छुआछूत हटावे के है से सोचू नहीं कि बाप दादा तो अहाँ के धोती पहनले रहे, अहाँ के लिए फुल पैंट पहने छी, अहूँ पहनू ना धोती, पहनू ना धोती। तो तोरो आर के करती रहन सहन देखी त केना गंदा में रखने छी, केना गंदा रहे। यो गंदा के चीज है, गंदा में रहबे करते। ना, ना। अहाँ के घर में माल जाल गंदा में नहीं रहिया। हाँ। से कहू त एसी के घर देले आ छी, यहाँ सब अब सुझाव देबे। हमर ऑर्डर पूरा हेतै ना? आ हो जाए, हो जाए, जाओ ना। छोड़ दो भैया। ऑर्डर पूरा लै छी। एकटा डोम खा के देखै छौ। नहीं सुन न कहियो, आखिर अपनो बात में जाइ छी। जाइ छी ने। नीक छै गप, बुझलियै ने गप, लेकिन करबी कि हमरा तो जे बाप बाप दादा से चलि आयल छै, परम्परा चलि आयल छै, चलि आयल छै। अपनो सुझाव सलाह कोनो खराब बढ़िआँ छै, बढ़िआँ, बहुत बढ़िआँ आइ काल्हि के सुझाव। युग में छुआ छूत नहीं रहलै। नहीं रहलै। आ तू हम लागि गेल रहियै। हमर मुँह तोर लगा भरम छै लेलियै कि हमर एकटा। तोर भरम छै कुछो नहि। एना करू, हम बाबूजी गुंडा लेने आबै छी, एकरा गुंडा आब काला नून दियौ, हम डॉक्टर के आबै छी देखरे। ठीक है। सर कहाँ दुनू छुआइ छी एकरा सबके, कहाँ दुनू? ओकरा सबके देहे छुआइ है। नमस्कार, हमर हैप्पी मैथिली चैनल के सब्सक्राइब करू और शेयर करू और घंटी के बटन सेहो दबाउ। प्लीज शेयर करै लए नहि बिसरू। धन्यवाद।